साग तोड़ब जे छै ककरो दोसरके खेतमे चोरा कऽ सेहो एक तरहके सर्जिकल स्ट्राइक छै। आ सर्जिकल स्ट्राइक जे भेल से एक तरहसँ अपन माटि पानिक सेवा भेल। तऽ बुझू मिथिलावासी जे साग तोड़ि कऽ एखन हम अपन माटि पानि अपन मिथिलाक सेवा कऽ रहल छी। कारण पहिनेके जमानामे लोकके अन्न पानिके दिक्कत रहै तऽ साग तोड़ै छलैए। साग तोड़ि कऽ अपन जीवन गुजर बसर केलक अयाची साग खा कऽ जीवन गुजारि देलखिन, दिवस काटि लेलखिन, लेकिन ककरो आगू हाथ नहि पसारलखिन। आब जमाना बदलि गेलैए। आब लोक जुत्ता मोजा टोपी चश्मा पहिर कऽ साग तोड़ै छै कैमरामैनके सङ्गे। एकर मतलब तऽ अहाँ बुझिते हेबै जे कोन तरहक साग तोड़निहार हम छी। भऽ सकैए जे सोशल मीडियापर ई वीडियो अहाँके देखाइ दए। लोक साग बेच कऽ सोशल मीडियापर डॉलर कमा रहल अइ। तब मिला कऽ ई भेलै जे साग दुइए तरहक लोक तोड़ि रहल अइ आइके डेटमे। एकटा जे मिथिला मैथिलीके सेवक छथि जे अपन माटि पानिके सेवा कऽ रहल छथि आ एकटा अयाची टाइपके स्वाभिमानी लोक, हमरा सनके स्वाभिमानी लोक जे ककरो आगाँ हाथ नहि पसारतै, साग खा कऽ दिवस गुजारि देतै। तऽ अहूँके खेतमे जँ केओ साग तोड़ैत भेटय अगिला बेरसँ चोरा कऽ तऽ ओकरा हाँटनि डाँटनि नहि देबै। कारण साग तोड़ब जे छै से माटि पानिक सेवा छैहे आ अपन स्वाभिमानक रक्षा सेहो छै। बुझलियै ने मिथिलावासी?